एहि कुत्ता के रेलवे में नौकरी भ गेलै। आब देखियौ ई कुत्ता ईमानदारी से ड्यूटी कर रहल है। एक आदमी के गेट पर नहीं खड़ा हुआ दे, नहीं बैठा दे, सबके कह रहल है दरवाजा से भीतर, दरवाजा से भीतर, ईमानदारी से ड्यूटी कर रहल है। लेकिन ई बात के जानकारी जखन कि एकरा बिरादरी वाला सब कुत्ता के पता चलले त सब कुत्ता के जे बड़का नेता रहे से कहि उठले, तू सब रह एनाहिए घरे बैठल देख लही गोलुआ के भ गेलै सरकारी नौकरी, आ तू सब एनाहिए दुआरे दुआरे छिछियाइत रह, मारि खाइत रह। ई बात सुनि कऽ कुत्ता सब कहलकै बात तऽ ठीके कहे नेताजी, सरकारी नौकरी के आइ काल्हि कम महत्व नहि समझियौ। आ खास कऽ कुमार लड़का के देख लियौ जकरा 2 लाख नहि दै छलै बियाह में, सरकारी नौकरी पेबते चाहे चपरासी के नौकरी किया नहि हो, सीधे 15 लाख पर ओकर भाव चलि जाइ। सब कुत्ता कहलकै बात तऽ ठीके, सब घर से निकल आ चल धरना करऽ पड़तै, प्रदर्शन करऽ पड़तै, आंदोलन करऽ पड़तै, जे करऽ पड़तै से करबै, लेकिन सरकारी नौकरी लऽ कऽ रहबै। एहि कुत्ता के रेलवे में नौकरी भ गेलै। आब देखियौ ई कुत्ता